मछली लीजिए, मछली, देसी मछली, एक नंबर मछली छै। देखबै तऽ तुरते कहबै हँ लऽ लै छी। आउ आउ, जिंदा मछली छै, रहु छै, रहु। आउ आउ, जल्दी जल्दी लिअ। वो गुण अभी तक टकराया है का? मछली लेबै? मछली अपने बोलै छौ? लऽ लेने थोड़े बेसी भऽ जेतौ। ए मलकाइन सब, मछली लेबै? रहु छै, रहु देसी। कोनो महगा नहि छै, 250 रुपये। तऽ महगा भेलै खेनारके लेखे? सुविधे छै। माछ वाला? हाँ हाँ। कोन माछ लायल छौ? जिंदा छै, रहु के। आ रहु छै। रहु? हाँ। रखो ने। देखिए। ओहि धोछिया से की पूछै छौ? हमर दियादनी छी। दियादनी? धोछिया माछ वाला जे आयल तऽ अपने हाँ। लऽ लेलक, हमरा नहि कहलक। हम घर में छलियै, बच्चा के सुतबै। नहि कहलक तऽ हम आबि गेलहुँ ने। हाँ। हमरा तऽ तोहे आयल छलू की? हम ही नहि, हम नहि आयल छलियै, दोसर कोइ छलै। की या माछ छौ? हाँ। केना दै छौ? अहाँके तऽ सुविधेमे हम दऽ देबै। देखियौ माछ सब, हे देखियौ, रंग बिरंगके छै। हँ, गलल जकाँ बुझाइ छौ। गोलल नहि छै, तोते निकललै पोखरि से। टेटके छै। गोलल रहितै तऽ एकदम रहितै, थौए भऽ जेतै। आ यो लड़बड़ लड़बड़ करै ओ छै। तऽ माछ तऽ करबे करतै लड़बड़। आ चाहै छै एके बेर हरदम अथिए टाइटे रहै माछ। तऽ देबहो केना से कहो ने। दऽ देब अहाँके 60 रुपए, 160। ए। ए की कहै? पहिने 60 रुपए कहलहुँ, तब आब 100 ओहिमे जोड़ि देलहुँ हँ। दू रंग के छै चैया मछली। देखिए, एगो बच्चा वाला छै, एगो नमहर छै। काँट नहि ने होतै हो? ए, काँट कहाँ हेतै ई मछली में? खेबै तऽ कहबै के खाइते रहू। तेहन मछली छै, देसी छै, थोड़े चलानी नीक मछली जकाँ छै। लगाबो ने, लऽ लेबो। नीक जेतै, 100 रुपए दऽ दियौ। ना। बोहनी कनि कऽ दियौ हमरा। 60 रुपए कहि देलहुँ, आब भऽ गेलै, रह दौ। नहि, 60 मे हमरा नहि पोसेतै। देखो, कहो ने नीक जकाँ हो, दहो ने। ई मछली तऽ सब मुँह है टेढ़ कैले, हमरा केना दून लगै छौ। आदमी के तो मुंह टेढ़ हो जाता है, तो मछली है ई बक, केना तो बजै? ओकरा नहीं होगा? हमर मुँह तऽ टेढ़ बुझाइ छौ? तो बाजते हैं तो होता है कि नहीं होता है? तऽ दहो ने, दहो ने। अच्छा, ले लीजिए। कोनो पन्नियों आने पड़े, देखो। देखो तऽ माछ मिला जुला के ठीके छौ। माछ तो बढ़िया है। हाँ, माछ नीके छौ, बुझला? लेकिन दाम जे छौ बहुत कहै छौ। दाम तब वो किछो न कहते हैं, वो ज्ञान हम किछ न बोल रहे हैं। समय ज्ञान बहुत महंगा सुविधे है। सस्ते छी। हाँ, सुविधा है। बहुते लाल छलौ की? बहुते न छलै, एक ट्रेलर बिक गेलै। देखो, हाँ, माछ मिला जुला के ठीक छौ, ओहन नहि छौ। आइयो एकर मुँह एना केना हो गेलै? देखू तऽ। ई थोड़े अथी भऽ गेलै, जिंदा भऽ गेलै ने, तें थोड़े अथी बेसी देर कनि भऽ गेलै, 2 घंटा, तें ना तऽ भऽ गेलै। कड़ाही में धरबै तऽ टांग छिड़िया लेतै। ए, खेबै तऽ कर कर करतै। ई हाँ, से छै। कहलियौ। तोरा धियो पुता छौ? हाँ, हमरा नहि किया रहत? काट। एगो छै। एगो? हाँ। छौड़ा के छौरी? छै, लड़के छै। ओ, देखो, हाथ साफ कर छौ। माछ हमरा के देतै? अहाँ बक, तोहर चाल हमरा नहि नीक लगैया, से कहि दै छियौ। लागि गेलै तें कनि पोछि लेलियै। दा ने हमरा, बच्चा के सुता के हम रखने छियै, भानस करबै। दै छौ, हमर दियादनी सब माछ लेलकै या, धोइ छी। माछ लेबै? एगो अंगना में हमर दियादनी माछ खते, हम नहीं खबै हो? हाँ? जा, एगो चीज तऽ बिसरि गेलियै। कथी? पाइ छलै ने तऽ ठेला पर आलू बिका चलि एलैए तऽ लऽ लेलियै। पाइ काल्हि लऽ लिहे। उधारी केना हेतै? उधारी नहि देबो। घर छोड़ के हम चलल जाइ छियै? ओ बात नहि छै, हमहूँ लै छियै तऽ हमरो रुपैआ लागै छै अथी। की दोनी, हम उधारी कहै छी जे हमरो रुपैआ करेंट लागै टोल छै। टोल पड़ोस में जते अबै छै बेचऽ वाला, सबके पाइ हमरा पर छी आ एक एगो के ने एगो के देबे कर छी सब दिन। हम से नहि, उधारी हम नहि करै छी। दाना। नहि नहि, उधारी हम नहि देब। नहि देबहो? रखबा देलहुँ, आब उधारी पहिले ई हमरा कहि दी तू, पाइ हम देब। अच्छा सुना। सुना ने। की कहिए? कहलियो कि अब नहि देबहो तऽ तोहर माछ छौ, अपन लऽ जा। ठीक छै, ठीक छै। तऽ बड़ा माछे वाला बनै छै, लेकिन एहि रस्ते कहियो देखबो तऽ ढोर ससार देबो, कहि दै छी। क्या रंगदारी चलता है? क्या रंगदारी न चलतै तऽ की? टैक्स भरते हैं हम सब। तऽ बड़का माछ के टैक्स भरै। टैक्स नहीं भरते हैं? ए, गे दरभंगा बाजार समिति में जे मछली बाजार में बेचती घुस है जाइ तो छियै तऽ लोग देखते हमरा कहै छै, बाप रे, ललिया मैडम ही ले लीजिए, ललिया मैडम ही ले लीजिए, रोह लीजिए, बुआरी लीजिए, सौरा लीजिए, आ होय बड़ के होय मोट मोट। तो आपको कहता है, हम नहीं से दान करते इतना हैं। बड़ माछ न रखले छै, बाप रे बाप, जतबा टा के अपने छै ओतबे टा के माछ रखने छै। ओनी कहै छै ला तो माछ ई लोग माछ नहि लोग खाता है। कहै छै की दोनी जा नहीं देबा तऽ कोनो बात नहि छी। ठीक है, ठीक है, उठा दी। उठा दियौ। हाँ, हाँ, मर जाइ छी। लाबा, उठा दै छियै। जा नहीं ई देबा माछ तऽ कहाँ से आया है ई माछ? कोन माछ? अबे हराई ऊंचे से। हाय, कोन माछ? बाप रे बाप। ले लियो, आइए चोरी ना कर माछ। ले। देखिए, हटिए पहले, एबे देखिए। हाय, कोन माछ? हाय, क्या है नीचा में? ए, उ हमर दियादिन खरीदने छै से। कथी दियादिन कहै छी? हाँ, तोरे माछ छै, जा ना रास्ता ले में। लो। ए नहीं। मैं तो मार कॉल देब राख के। कथी मार का लेबा? तोरा छोड़ देबो? देखबै। हाँ? मनसा भका रुक तू दे, मार का त मौगी अगर के छोड़ देबो। ओकरा रख, धरू ले, धरू ले। ओ पहिले ये धरिए ने होछि पहिले। तो जा रास्ता धैने से। पहिले धरिए, उतारे पहिले। देबो त की करबा? उतारे देबो त माछ की किया करबा? छुए? है, माछ तोहर छौ? हमर माछ है। हां। मिलाइए, माछ माछ है कि नहीं है? ते एके रंग के माछ के थुथुन होइ छै त कहतै कथी कि हमरा है? छी। अखन कोई एबे ने क्या बेचने के लिए त कहाँ से? ओ हमर दियादिन सब कहै छै जे मार के जेना ल लैए। कथी मार के? थोड़े तो पहुंचाया। के लैए। ज्यादा मुंह नहीं लगाइए। रे बहक पता तो हमरा से मुंह लगेबे। क्या बुझे? माछ बेचै ले माछ चोरा के बुझै छै तो। आ चोर नहीं बोलता है जोर से। तो है चोर छै। चोर नहीं है, बड़ी जोर से बोलता है। भागाना तो हम फेंके का फाक- भाग? फेंके फाक देबो। एना हाथ न लगाइए। तो हाथ लगा, तो हाथ लगेबे सार के बेटा, तो हाथ लगेबे। झुकी। भागा ना तबे साई के बजाबू तबे ठोके तोरा छोड़ देबो। तोरा छोड़ दे। हाँ? माछ बेचायल छै त की बुझै छै तू? उठाइए माछ में ए दीजिए। माछ दै छै। भागरे में। ए देख ले, ठीक नहीं होता, सर जतौ सब माछ, देखिए तू। सही। देखिए, सब माछ तो सर जतौ। बाप रे। चल जतौ हाथी के पछुआरा में। माछ के की हाथ लगा दिया? कोन माछ है भौजी ये? बाप रे बाप। ए गलल छी बुआ, नहीं ली। आय? गलल पचल छी। गलल पचल छै? हाँ। गलल है यौ? हम दही लेने छलियै आधा किलो तो फेंक देली जुमा के, तऽ वएह रखै छी। हमर गाहक के क्या भड़का रहे हैं? गलल छै। ये भड़का रहे ए हैं। गलल माछ बेच रहल छ? गलल छै। ए वो नहीं के कहता है गरल आधा नहीं। किलो लेने छलियै, लड़बड़ लड़बड़ कथी देला, फेंक देलियै तऽ वएह उठा के लऽ जाइ छी जा। हाँ यौ सरकार। आप क्या बोले? हमरा गाहक के क्या तोड़ते? ओ गाहक ये के गलल देखी। मछली लेलक छला आधा नहीं, किलो? नहीं, चोखा खायब लेकिन ई सड़ल माछ तऽ फेर नहि देलियै खायब। तऽ फेर रिटर्न ई क्या कर चुरा देलियै? लेने हम फेंक छले। देलियै। चुरा लेने छले। ए भागना तऽ फेंक फेंक कन गोजा रंग ये देबो, भौजी फेंक ये कन गोजा रंग देबो। अहाँके ई आदत नहि गेल? आँय? ई कहै छै। यौ, छोट में करे छलियै, शादी से पहिले करे छलियै, आब इएह काम ओ करे छियै। अहाँ देखने छियै चोर नहि छलियै? हाँ? ई गलत बात है भौजी। देखियौ, पंचायती अहाँ से करऽ सुबह चलि। सुबह मुंह नहि लगबै लए चाहै छी। ई गलत बात है, केओ बिजनेस एहिना आलू वाला के बैसा नहि रहितै, एकर मतारिया के टुक टुक करऽ लागल, ई टुक टुक करऽ लागल जे भागि गेलै उ। हमरा पता छै। देखियौ, हम कोनो गांव में केओ बेचे ला आबे, अहाँ के ई आदत नहि गेल। ओहो दिन हाँ। एक दिन कपड़ा लऽ के आयल छल कपड़ा वाला। अहाँके पैंट जे चोरा लेलियै, अहाँके पैंट ये जे चोरा हमर नहि चोरेले। केओ खून पसीना मेहनत कऽ के अपन आ भाग बिजनेस रे, करै भाग छै। एतऽ से। बुझलियै ने नहीं भौजी? भागेंगे, आपको नहीं है। छै। गलल पर चल। देखियौ माछ तऽ लऽ के चलि केना आयल। बेचारा के माछ चोरी कऽ लेलकै। अहाँ देखलियै चोरी उठाइए करै छियै? ए। बेचारा के हमरा शक छल अहाँ पर, बुझलियै ने? उठाइए, उठाइए। भागा ना तऽ। यौ सरकार, एम्हर नहि एबै अहाँ। लेकिन एहि गली में बुझलियै? नजर आ गेलै तऽ पैर उसरका देबौ, बुझ प्यार रखिए। से ए, अच्छा, सीधा जाउ, रोड जाउ, पर अहाँ जाइए, जाउ। सीधा रोड पर हम बुझै जाइए। छी अहाँके बात, बुझलियै? हम ओहि दुआरे वहाँ से एलहुँ कियाकि भौजी ने कते गाँव में के के कते लोग के ने एनाहिते केने है, बुझलियै? चोरी करै है? हाँ यौ सरकार, एक दिन भन्ने भाई, हमरा ठेस लागल तब आब बुझाइ छै। यौ सरकार, कहलहुँ ने, एक दिन कपड़ा बेचै लए आयल छलै तऽ हे हाँ। सब कच्छा मच्छा जे कच्छा गंजी सब अरे जे होइ छै वाह। सब एनाहिते चोरी कऽ लेलकै। तऽ हम वहीं से दूर से देखै छलियै। हम कहलियै जाइ छी, की बात है, वहाँ भीड़ भाड़ लागल है। तखन तऽ हम बुझि गेलियै जे ओ चोरी वाला काज करै छै। ठीक छै सरकार, हे ई जे गली जे देखलियन रास्ता हाँ। एमहर कदापि नहि एबै, कखन तो ठीक नहि छै, आब एबै। नहि जेबै हम। हाँ ठीक छै, जाओ उम्हरे बेच लियौ। बाप रे बा, एहन कहीं भेल हन भौजीके? भौजीके आदत बहुत खराब छै। आँय, देख लिए तऽ दर्शक बंधु, एना कहीं काज करबाक चाही? लोग खून पसीना से मेहनत से अपन बिजनेस करे ला आबै छै गाँव घरमे, आ गाँवे घर मिलके अगर एना करतै, ई बात की ठीक छै?